अस्थिर से खैथिन पंडित जी। कोनो हड़बड़ाय के बात नहीं छै। हाँ, अब एते देर रुक गेले त एक घंटा 2 घंटा हम रुकिए जब नहीं घोटाई है की? खाय त अइ रे बौआ, कैला पीछे पड़ल छी? खाय दे, पानी ले पानी खाय दे। अच्छा, प्रेम से खा ली। माय गे my, हई कथी करै छथिन? अरे नहीं घोटाई, पंडित जी के गारा लगैत होते, सुरके में ठीक रहते। हई पंडित जी अस्थिर से खैथिन ना। केना खाय छथिन? अरे दही चूड़ा चीनी आचार्यो हमरा बड़ नीक लगैया, दही चूड़ा चीनी आचार्यो हमरा बड़ नीक लगैया, बड़ नीक लगैया हमरा, बड़ नीक लगैया, बड़ नीक लगैया हमरा, बड़ नीक लगैया। तै पर से टिड़ी टिड़ी टिड़ी, अरे तै पर से लुंगिया मिरचाइयो हमरा बड़ नीक लगैया, तै पर से लुंगिया मिरचाइयो हमरा बड़ नीक लगैया। आइ चललो हन जजमान ओतऽ, मंगला जजमान के ओतऽ जे है एकादशी के व्रत ओकर कनिया रखने है का, ओतै ए, निमंत्रण है, पंडितवा। ओतै जा रहल छी। पंडितवा। आय आय, शरम विचार नहीं हो गए ये भुटिया मौगी? शरम विचार नहीं होई? हाँ, आय। हाय, हम आके कथी जबरा कहली? मुंह दोसै छ तू गे? आय, शरम विचार नहीं होत कन पा? आय। कथी के चलब? हां। क्या तुम जेने लुआ कर या क्या लुलवेला हमरा? तो कहला ना दू सब। हां, हमर मन छल हम दूसरे ले। ये देख, खोचार देबो हम, खोचार देबो लाठी मुंह में। तो कथी करी? खोचार के देखे त। आय, खिसला नहीं के, खिसला नहीं छियो हम। आय। बड़का बोले छथिन। सहकल मौगी सब कहीं के, बहसल मौगी सब। हैं। आय? बेसी नहीं बोल, समझ ली? पंडित जी छे त अपना घर से में के कह के हम चथा देबो हम, बुझाली कि ना? हमर बुझाली? काय देखतार कहत। ये खचा देबो लाठी सीधे हम। हैं? मारब तेहन डंडा कपारे फाड़ि देब हम, लबर लबर बजै। पंडित जी, पंडित जी, पंडित जी, सुन लो, एगो कहानी सुनावे छी। कौन कहानी? कौन कहानी हैं? एगो कहानी हम सुनाओ। अरे कौन कहानी? आ मारबै ने ना? हम किया मारबै? हैं? देखियौ। नीक बात बाजू, लेकिन अधला बाजे बजबै तऽ झगड़ा भऽ जायत, तऽ झगड़ा भऽ जायत। बात करै छी कह। पंडित जी, अहाँ तऽ हमर कहानी सुनबे न करै छी, अहाँ भागै छियै। अरे जल्दी कहू ने, लेट हो एक जजमान ओतऽ जाइ छियै हम। देखियौ, दही चूड़ा तल के, एगो आम खट्टा, आ पंडित जी अरकट्टा। हट, चल जा, चल जा, मारबो खतरा से, चल देबो भुटिया मौगी। हाँ। पंडित जी। ए से के कहि ले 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 कहि ना, कहि ना से के ले ले। हम अहाँके कहब। हम जे अधला बात कहबै तऽ सब की कहतै? पंडित जी भका जाय, खराब खराब बात कहै है। आँय? कहे ने कहब, कहे ने कहब? हाँ। हम मर्यादा में छी आ ई मौगी जे चढ़ल जा कपार पर, कपार पर चढ़ल जाय। पंडित। आँय, बुझक त अब एहि रास्ता में आइ होकर नहीं कहियो, अब हम अब अगला रास्ता होकर आब। आँय, ई भोटिया मौगी हमरा खेसिया का माथा पगला दे है का। मुने अपना सर झुका लिया महादेव आपके चरणों में, हम में तुम में यही अंतर है, हम नर है आप नारायण हो, हम में तुम में यही अंतर है, हम नर है आप नारायण हो। कनिया। हाँ। कहलहुँ कि अखन तक नीपे पोती हो रहल है? अरे देखी, पंडित जी जे आबै छथिन तऽ नीप पोति कऽ हुनका खुअबै ने। आइए पंडित जी के तऽ हम कखन कहलियै, पंडित जी अयलै ने अभी तक। माय, हम सबटा पकवान बना कऽ धऽ देने छियै, खाली नीपे पोते के है आ पीढ़ा ला कऽ यहाँ पर बैठा दै छै। बुझियौ अपन तऽ एथिन पंडित जी, बैठ पंडित ने जी खाली के हम खाना कखनी खैथिन। नहि कहलियै आँय कि हमर पुतहु एकादशी के व्रत कैले छथिन। अहाँ जखन बाप ते रे। भोजन करबै तहन हमरा हमर पुतहु पानि हमरा तऽ पीतै। भूख से ज्यादा प्यास लागल या माय, आ पता नहीं कतऽ रहि गेलखिन पंडित जी, कतऽ की नहि। कहै एक बार छियै जैथिन ना माय, ई एक बार जाकऽ पंडित जी देखथिन। जहाँ जाए तहाँ सटि जाए, बुझलियै कि नहि? एक बार जाकऽ देखथिन ना कतऽ रहि गेलखिन, एगो कतऽ पंडित नहि। जी अपना हियाँ आबै है सब दिने से, आइ से अरे न। भऽ गेलै, पंडित जी भोजन कऽ लेलकै? कहाँ? एलै पंडित जी, हैया ना भोजने कऽ लै छै तऽ। एन्ना के दूरा चढ़ि के दऽ एलियै, गेलियै कहै लए, दल दै लए गेलियै कि यौ पंडित जी, चलबै ने? हमर कनिया एकासी के व्रत केने छै जे चलू कनि मुँह जुठा लेबै, आ से देखियै अखन तक नहि। आ पंडित जी के तबियतो खराब छलै, कहै छलै कि हम अखन नहि जायब, देखियौ, होश में हम नहि छी। आइये। कते जगह दल खा के आयल छी। आइए तऽ की भऽ गेलै? एको कर तऽ जुठा नहि लेतै जगह पर, ताले हम केना पालन करबै? केना अपन जगह शुद्ध हेतै? कते रिक्वेस्ट केलियै हम तऽ आबिते होतै। रे बौआ, कनिया भोरे से पानि तक नहीं पिलकै है। जब तक पंडित जी मुंह नहीं जुठैथिन तब तक खा शुद्ध नहीं होते अपन घर। आ केना उहे ने। पारण करवा रे? एकादशी के पावन छियै कहने ने, एकादशी के पावन में सब कुछ व्यवस्था केने छियै ना? सब कुछ बना खाना लेने छियै। पीना बनेने छियै ना? अरे दही चूड़ा पापड़ तिलौरी जते कुछ हम सब कुछ बना कर तिलकोर रखने के छियै। तरुआ? तिलकोर के तरुआ, आलू के तरुआ, बैगन के तरुआ, एहि परवल के दुआरे तरुआ, कि भिंडी के पंडित तरुआ, जी के सबके तरुआ पसंद है छै। तिलकोर के तरुआ। अगर तरुआ नहीं रहे तो दही चूड़ा खेबो नहीं करब। अरे हम सब बना कर रखने छियै, खाली रे पंडित जी के बौआ बता दियौ। कच्चा मिर्चाई सेहो है, सारा चीज पंडित जी के लेल हाँ तो सब कुछ व्यवस्था करे। ये जाओ ना हाथ देखने आओ ना पंडित जी, अरे फिर दूसरा देखबै के घर कथी? चल आब की जेतै। हेतै यहाँ लग? केला के पत्ता सब मंगल देखो भैया, मंगल भैया। है, की पंडित भेलै? जी एलै। की बात? अरे हमरो कनिया एकादशी के व्रत केने है, ओतऽ पर जाके है हमरा कनिया घर पर। ए, त हमरा घर पर एबे नहीं केला, पहले तोरे घर पर जेतो। नहीं बहुत एलै। देखै छियै आइए हमर नौता सहल दऽ के हम उपास अइलियै के नहीं पंडित जी के, आ अहाँके घर पर चलि अरे जायब। हमहूँ तऽ नौता दऽ के आयल छलियै भाई। अरे अभी कथी ला दै छियै? इहो गत्याल है मौगी, बाप रे बाप, कोनो काम के नहीं। भूख लागल सहल है, भूख है त लागल। पंडित जी आते तब ओकरा आबे से पहले तू खाना निकाल देबी। कहाँ रहि गेलै नहीं पंडित जी? नहीं त तू खाइए, खाइए तू नहीं। सहिए बात कहै है कनिया। ये जाओ नहीं है देखियो गोरा त ऊपरे ऊपरे करे, ऊपरे ऊपरे। पता नहीं एकरा सबके मौगी में केना जन्म दऽ देलकै से नहि जाने। हो मंगल भैया, कतऽ रहि गेलै पंडित जी? अरे हम की जान गेलै कतऽ रहि गेलै, जो नहीं एतौ तऽ पठा देबो, भेज देबो। पठा दिअ कि तोरा यहाँ भऽ जेता तऽ ठीक है ठीक ना? है, जो। ये हम मन जाइ सुखा हुआ छियै। देखियो ना, ये जाओ ना हो पंडित जी के देखियो ना, ये बेर भागल जाय छै 10 11 बज गेलै। हम बुझै छी 8 बजे के पारन छलै। अहाँके भूख लागल है, भूख से छटपट छटपट मन कर रहल है, छटपटेला से नहि होइ है। अहाँके एक दिन में ई हाल भेल है, आ 2 दिन जे सहबै, 3 दिन जे सहबै तऽ उएह बिछाना धऽ लेतै। जितिया पावन केना करतै एहन एहन मौगी सब? छठि पावन केना करतै? हां सब कह लेबै। अभी तहाँ से कथी है? अभी भूख से देखियो 12 बर्दाश्त बजे नहि होइ वाला है, है। सब पावन कऽ लेबै। ये एके दिन में छटपट नहीं, छटपट अहाँ कऽ चलू चूड़ा उड़ा तले धो। ये अहाँ जब पंडित जी के लगे अपन। अब बुझिए। मंगला जजमान। ओ पंडित जी, गोर लगै आ छी। सोहागवती भवा, जा सोहागवती। है पंडित जी, बता हाँ भगल हमरा किया सोहागवती भवा कहै छी? हम कोनो मौगी छी, हम मर्दावा छी। बुझियौ रे, कहैत जे अबै छियै ने बराबर, हाँ, हाँ। कहाँ जाइ है मुँह से? नहीं तऽ जादे अहाँ मौगिए के आशीर्वाद दै छियै ना, तें दुआरे सौभाग्यवती भवा कहै छी। आउ आउ बैठू। कखनी से अहाँ कहि दियै कहाँ गेलियै? इंतजार कर छल जे पंडित जी अब एतै तब एतै। अरे आबि गेलै पंडित। पंडित जी गोर लगै छनि, कते लेट लगा देलखिन पंडित जी। सोहागवती भवा। एने एथिन, एने एथिन, पहिले हम हिनका गोर धोइ छियनि। ये पानी लाउ ना, ये लिअ, पानी लिअ। लाउ, पहिले हम गोर अहाँके। जा जा, कथी ला गोर धोइ छै का? पंडित जी हे हे इन जाबै हे छथिन हमरा बुझ। जगह पर। अरे रास्ता पर अबै छलियै तऽ एगो एलखिन। प्रणाम पंडित जी। आ, खोची रहो, खोची रहो। आयो पंडित जी, अहाँके कखन से इंतजार करै बैठू, छलियै। बैठू। अरे अहाँ कतऽ रास्ता रहि गेल छलियै? रास्ता पर अबैत रहियै, एगो बच्चा छलै हगि देने। हाँ। बुझियौ कि पूरा प्यार ओहि हगले पर पड़ि गेल हमरा। बुझियौ, बुझियौ। मांगे मांगे। हँ पंडित जी, कोनो बात नहि, धो देलियै, अहाँ कोनो बात बाजि दै छी। बैसू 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 कोनो बैसू। बात नहि। एगो जे रास्ता में भुटिया मौगी जे भेटल छै, हाँ। आँय, हमरा लुलु अबै छल क, बैसू, आँय, बैसू। हमरा कहलक पंडित जी आर कट्टा, बुझौ का, आँय? ई कोन बात भेल? खिसियाबैत होत अहाँके, खिसियाबैत होत। अरे कनिया, खिसलौनी ला छै के ना। दिअ ना ना, उ तरुआ। केकर बहू है? उ केकर बहू है भुटिया मौगी? अरे केकर बहू रहते? उहे मनसुखा के बहू है। मनसुखा के बहू हाँ, है? हाँ, हाँ। ये बैठू ना पंडित जी, बैठू ना। आहा, हा। कहलियै कि आबे में हिनका दिक्कत नहि ना भेल हन? नहीं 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 नहीं। लग पानी लग छै कपड़। आहा आहा। पेट खाली कऽ के एलखिन हन ना? ए की कहै छी का, अखनी जे है हम जे है एकादशी के व्रत चलि रहलै हँ। हाँ। गाँव में कम से कम जे है 60 जगह हम भोजन कऽ चुकली। बाप रे बाप। बुझलियै? तें दुआरे पंडित जी नहि देखै छलै माय गे, कहै छलै कि हमरा तबियत खराब है, नहीं, पेट हमर पंडित जी, एकदम एना नहीं करथिन, मुंह जुठा ई लेतन, जे अहाँके हमरा कहै लए पानी एली हन, हाँ। ई 61वां वाला जगह भेलै। देखी देखी, 61वां मैं वहाँ पर वाला। बैठत ना। आहा हा, सत्यनाम बैठै श्याम छी हियाँ पर। सत्यनाम श्याम। आहा दियो ना जल्दी ये पंडित जी, जब मुंह में लप से धरते हम जाकर खा लेबै, हमरा बड़ भूख लागल या। ये कनिया खाना खैथिन, खा के विदा होथिन, पंडित जी, तब ना अहाँ खायब। चूड़ा बजबै कते लेबै चूड़ा से? आ बौआ ज्यादा नहीं, कियाकि 60 जगह भोजन कऽ चुकल छै। बस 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 बस। नहि जाई बौआ रे ज्यादा, भऽ गेलै? कहलखिन नहि ओते खैबै। बौआ पानी रे, लेथिन, पानी लेथिन। आ चूड़ा में सूरा नहीं ना है? अरे फटाई के बना के हम रखलिए हन पंडित जी, केहन कहाँ बात से करै सूरा आयत? छथिन? देखी तो कुछो है हमरा चूड़ा में। वएह देख रहल छी। सूरा के ना हिनका खिया देबन। अरे बिचला टोला पर गेल रहियै, चूड़ा देलकै खेला, तते ने ओहिमे सूरा रहै हाँ। जे बुझियौ टहलै टहलैत पूरा देह पर हमरा चढ़ि गेल लिअ। सूरा। बुझियौ। बुझलियै? तरुआ बघरो ये- बने ये- छै, हिनका हम चिप्स सब छानै ई काम छै। नहि करै छी। आँय, लऽ के आबै छी आरो। तरुआ बगरुआ छानल हाँ, है का, हाँ। तब तऽ विशेष व्यवस्था भेलै। हाँ। अरे सब बढ़िया कुछ के बढ़िया से फुला व्यवस्था। लेकिन पंडित जी। ये सेवा छला नहीं लेलिए, सब संतरा सब। आहा लिअ। चीनी धरथिन। सेब दही लऽ के दियौ आबै ने छी। ढारि कऽ। अरे दै छी हरबरिला से का अरे सब बाप। सामान देबै ना। देखियौ, तऽ कते कुछ दै छै, ओना माय, तऽ एक हमरा चीज यहाँ चुपू ना, चुपू ना। एक तऽ अहाँके देह नहि हिलै है, हमर बेटा करै है तऽ अहाँ झूठो के बजै छी। कोनो कर्म के नहीं छी अहाँ, कोनो कर्म के नहीं छी। लिया पंडित जी सेब। हाँ हाँ, रखू रखू। ओना देखियौ दांत नहीं है। दही दियो, दही दे ढारू। चूड़ा हमरा छिबा नहीं होय है। लिया। है ना? देखियौ लोटे में दही पड़लक हमर कनिया, मटकुरी भेटलै नहीं, बुझलियै? दियौ। हां, नहीं मिले। दियौ गढ़िया क। कते लेबै से कहबै। हां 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 भ गेलै भ गेलै भ गेलै भ गेलै भ गेलै। सत्यनाम श्यामो। प्रेम से खा, बुझलियै? हड़बड़ाय के नहीं है कन। आरो बुझियो दही। चीनी दियो, ये चीनी महंगा भ गेलै, कनी कमो दिए, ये हमको चार दिए। ए महंगा है के मतलब हम चीनी नहीं खाब, हम चीनी नहीं खाब। अरे का कोना नहीं छथिन, खाथिन। ये चीनिया पटने तै ना उ आइ बात करै छी का। चिप्स सब रहै दियौ, रहै दियौ। आब नहीं खेबै? देखियौ सब तर से बढ़िया भोजन के बस लगे यहाँ रखने छी। देखियौ सब हम सब पंडित जी के दूरा पर बजाबै छियै त बढ़िया से खुश क के दै छियै, दान दक्षिणा खेनाइ पिनाइ सब कुछ। हमर सब के नाम चलै है, बुझलियै कि ना? की नाम है पता है? बम्मा वाली। देखियौ केला नहीं खा पेबै, सेवो नहीं खा पेबै, ओकरा पानी में रख दियौ। दक्षिणा में धऽ दू? हां हां, जात कलिया जे ल के चलि जेबै हम। जे नहीं खेबै अहाँ के मोटरी में बांधि देब की? अरे कते खेबै, भरि गांव खाइत एलियै। खाओ तरुआ सबटा खा जेबै ना? बढ़िया से खाओ, मन से खाओ। यौ पंडित जी, तरुआ सबटा खा जेबै ना? हां हां, खा जेबै, खा जेबै। खाथिन जते खाथिन तते हिनका देवन। खरीदो के लेल 1 किलो निकाल लिया। ई बार हटा लिया, तरुआ हटा दियो, हटा लिया, बड़का वाला हटा लियो। और हटाओ, और हटाओ। देखियो एक दूटा त हइए है कन। अरे जे खाइते से दही ना, का दू 60 जगह से खा के अइलै है, 61 जगह खाइते कहीं इलेक्शन कर जा। जल्दी खाइथिन पंडित जी, कते में सौनै छथिन। खाथिन खाथिन, ई कोन करै छथिन? जय हो कुल देवता, हमर परदादा दादा सबके आमंत्रित क रहल छियै। निमंत्रण द रहले सबके, अकेले न खाइ छै। कराबै छथिन। मरला है हमर बाबू, हां, ददिया हमर साउस, ओइ के बाद जे यहाँ के पितिया ससुर हम छथिन पंडित जी। खानदान के केवल चढ़ेबै की? फुफुआ साउस। चलू भ गेलै। है सबके अही खाला दै छियै। बुझियो त के देतै का? शुरू से दैत आबैत होतै पंडित जी, तैं दुआरे। नहीं बुझै छियै। थोड़ा जल्दी हम जे खेबै त उ बेचारी टुकुर टुकुर न तकतै, त देखल जात अहाँ के। नहीं एहि दुआरे चढ़ा देलियै। खाथिन खाथिन। अरे चितरी कोटि के घाट पर लगे संतन की भीड़, सब एके बेर सुन ले। अरे चितर कोट के घाट पर लगे संतन की भीड़, आ हमरा कनिया के भ गेलै हन हमर सारू वाला ढीर। केहन बात कहै छै सारू वाला? अहाँ के रहते वहाँ के कनिया के सारू वाला भ गेलै। सही बात कहै छी का। उ जे है चमर कट्टा के जनमाल आइ हमरा कनिया के जे पेट में बौआ क देलकै। बुझियो नहीं टाइम दै तो होबै छै दुआरे। अहाँ के सारू भाई धीरे धीरे साली कहि कहि के साली साली कहि के छाली काटि के खा गेल। हम सब दिन जजमानी करैत रहै छी का, जजमान के आसपास जाइत रहै छी, अबैत रहै छी, आ वो कहाँ से ने कहाँ से घुस गेलै घर में आ एहन बात कह देलकै। अच्छा छोड़ू, अहाँ के घर के बेटर खाओ पहिले, हमरा कनिया भूख है। कोनो बात नहीं रे, बच्चा केकरो रहै लेकिन बाबू तो हमरे कहत। हां हां हां, सही बात। केहन बढ़िया जनमान बेटा पर लिखी खाइथिन, अस्थिर से खाइथिन पंडित जी, कोनो हड़बड़ाय के बात नहीं छै। अब एते देर रुक गेलै त 1 घंटा 2 घंटा हम रुकिए जब नहीं घोटाई है की खाइ त रे बौआ, कैला पीछे पड़ल छी। खाइ दे, पानी ले खाइ दे। अच्छा प्रेम से खा ली। My गे my, हई कथि करै छथिन? अरे नहीं घोटाई, पंडित जी के गारा लगैत होते, सुरके में ठीक रहते। हई पंडित जी अस्थिर से खाइथिन ना। खाइ छथिन? प्रेम से खाओ, प्रेम से। जेना बुझाइ कहियो खैले नै। पंडित जी केस है, केस है, रुक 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 रुक। कहाँ? कथि कथि चूड़ा फटाई क के ने रखै है। खाओ प्रेम से। जा यो पंडित जी आराम से खाओ ना, हड़बड़ाई छी किया? अखनो बहुत दिन पकवान धैल है, बहुत दिन दही चूड़ा धैल है, इतने खेलिए हड़बड़ा गेलिए। बाप रे, यो पंडित जी आराम आराम से खाओ ना। यो मुँह दने खाइ छी आ पिछुआरा दने निकालै छी। हैं रे बौआ, ज्यादा खा लेलखिन ना। बैठो, हमरा बड मन हो जाइए के एहन सुन सुन का। खाओ खाओ आराम से, आराम से खाओ प्रेम पंडित से। जी के प्रणाम पाती कहिए के ना घर जा। दक्षिणा पानी देबै तकर वहाँ बाद ना देखी कते देना ते कते देना। बाप रे यो पंडित जी जोग जितली यहाँ पंडित जी जोग जितली पंडित जी पेट भर गेला रे जम्मा जम्मा भाग लड़ी से मौगी भाग लड़ी से उर्दू को धिया देता उधिया देता भाग ओनिया पूरा हवा बह रहल है उधर भगते बाप रे एतऽ बैठ। बाप रे बौआ रे देखी ना रे कहीं हग नहीं देले होय बाप रे मोर कहीं दुर्गुण ना रे पंडित जी आओ प्रेम से देखे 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 बाप रे बाप जनी जनी जाइ छै तनी तनी अहाँ पंडित जी गायल घुमा के हम जाइ छी, चकरा करै छी, जनी जनी जाइ छै तनको अहाँके लाज शर्म नहि होइया ये है पंडित जी हवा बसात है निकल जेते है एते निकलतै लोक एक बेर भेलै दू बेर भेलै घड़ी घड़ी छोड़ै छियै तभियो ने छोड़े तैयो ने खानाइ छोड़ै छै जमाई जमाई माय के यो पंडित जी हमरा घर के अच्छा खा खा देबियो माय के माय माय गे माय गे बाप रे की करै छी लथिन पानि दे देखी ही पंडित जी हेक देलकै के माइया बाप रे बाप देखिए देखिए हेक देलकै है पंडित नहीं बचै छल तऽ कथी ला खेलियै हैं आ खा के हेक देलियै यहाँ पर कथी तऽ चूड़ा कहीं चूड़ा दिया आप कथी चूड़ा दे एक बार खा के हेक देले छेड़ देलियै बोरा पर आप कथी खेबै कर बाप रे बाप पंडित जी गन्हाइ तैयो ने खानाइ छोड़ै छै ये एक दिसन से छोड़ रहल है फेंक रहल एक दिसन से खा रहल है के बाप रे ये ये तैयो ने खानाइ छोड़ै है यो पंडित जी ये उठू ना यो या पातो खा जेते केला के पातो खा जेते दही हटो दही हटो हटाओ ये कनिया सब तरुआ हटाओ हटो नहीं लेके जाओ उठा ही ना रे उठा ही ना जजमान उठाओ भ गेल भ गेल उठो माय उठाइ छै ये पानी ले लिए बाल्टी में उठो उठाबिए उठू पंडित जी कितने ने खा लेलकै देखी बोरा पर देखी बोरा पर हेर देलकै देखी हइया देख लही देख लही जम्मा जम्मा छिया छोट भऽ गेल पंडित छोट जी भऽ गेल अब धोकै थिन इहो धो देथिन के बोरा कहली ना 61मा जगह खेलिए ना ताहि दुआरे हक देलियै हमरा भेल आइ भेल पंडित जी आइ अभी तक भेल नहि खेना अहाँके ए भऽ गेलै अरे खेनाइ की हेतै तऽ हगनाइयो भऽ गेलै खा लेलकै देखै छियै छोड़ि देलकै बोरा पर हँ छोड़ि देलकै बोरा चिया चिया ये चिया पानी दियौ ने हाथ धोइयौ ने यमन कोना सुखा। के तर मत कर लाठी खचा केतना जतने खा के ई पंडित जी आब नहीं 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 हमरा एना जाके कॉल जरूरत पर नहीं लगै छै पानी नहि धोते अरे पानी है आ, आ, रुको अरे है पानी ओने धो ना आहा, है। बिना पंडित जी सत्यनाम श्याम लो ऐ ऐ यो बेठुल्ला पंडित जी पहुँचे ना तो खेली क्यों आया था भऽ गेलै भऽ गेलै हाँ? वाह मांगू यौ। खा आय। हमर कनिया के तऽ बुझी व्रत सफल भऽ गेलै हाँ। तोहर कनिया के अभी अखन तक व्रत सफल नहि भेल एना करू गूंजे हेक देलकै पंडित जी हाँ। जे साफ कऽ दही आ पंडित जी के लऽ जो भोजन कराबै लए। हाँ। तोहर कनिया के व्रत सफल भऽ जेतै नहीं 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 ये घर हगना पंडित जी से हम नहीं करबा हम जा। नेगरा पंडित जी का जाके कह देबे एकरा से नहीं ए। करबा ना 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 साफ करबा साफ करबा बुझलियै पुण्य होतौ ए, रे पुण्य होतौ आँय। जे तोहर कनिया सहल हौ हाँ। वएह बेचारी से पोछबा ले नहीं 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 हमरा से नहीं हेतै हम नहि पोछब सफल अभी अहाँके व्रत सफल है अहाँ के माय पोछत हम नहि दानो पोछब दक्षिणा लेबै दान दक्षिणा हाँ एह, बाद में बाद में कहियो फ्री भऽ के एबो पहले साफ कर दी हम नहि साफ करब अरे व्रत अहाँ के छियै व्रत के छियै ना चलै छियौ बड़ा साफ कर चलै छियौ साफ कर आहा। बुझियो बुझियो भाई गेल गे तू ही साफ कर दे कहले हम साफ कऽ दे ना साफ